नमस्कार। हमर प्रिय देशवासी लोकनि, पूरा विश्व एखन संकट केर बहुत पैघ गंभीर दौर सँ गुजरि रहल अछि। सामान्य रूप सँ कखनो जखन कोनो प्राकृतिक संकट अबैत अछि तऽ ओ किछु देश वा राज्य धरि सीमित रहैत अछि, मुदा एहि बेर ई संकट एहन अछि जे विश्व भरि मे संपूर्ण मानव जाति केँ संकट मे दऽ देलक अछि। जखन प्रथम विश्व युद्ध भेल छल, जखन द्वितीय विश्व युद्ध भेल छल, तखनो एतेक देश युद्ध सँ प्रभावित नहि भेल छल जतेक आइ कोरोनाक एहि रोग सँ अछि। पछिला 2 मास सँ हम निरंतर संसार भरि सँ आबि रहल कोरोना वायरस सँ जुड़ल चिंताजनक समाचार देखि रहल छी, सुनि रहल छी। एहि 2 मास मे भारतक 130 करोड़ नागरिक लोकनि कोरोना सन वैश्विक महामारीक डटि कऽ मुकाबिला केलनि अछि। सभ देशवासी लोकनि आवश्यक सावधानी रखबाक भरिसक प्रयासो केलनि अछि, मुदा बीतल किछु दिन सँ एकटा एहन वातावरण बनि रहल अछि, एहन लागि रहल अछि जेना हमरा लोकनि संकट सँ बचल छी। एहन लगैत अछि सब ठीक अछि। वैश्विक महामारी कोरोना सँ निश्चिंत भऽ जेबाक ई सोच सही नहि अछि। तें प्रत्येक भारतवासीक सजग रहब, सतर्क रहब बहुत आवश्यक अछि। संगी लोकनि, अहाँ सँ हम जखन जे किछु मंगलहुँ अछि, हमरा कखनो देशवासी लोकनि निराश नहि केलनि अछि। ई अहाँक आशीर्वादक शक्ति अछि जे हमरा लोकनि सब गोटे मिल कऽ अपन निर्धारित लक्ष्य दिस आगू बढ़ि रहल छी। प्रयास सफलो होइत अछि। आइ हम अहाँ सब देशवासी लोकनि सँ, 130 करोड़ देशवासी लोकनि सँ, अहाँ सब सँ किछु मांगऽ अयलहुँ अछि। हमरा अहाँक आबऽ वाला किछु सप्ताह चाही, अहाँक आबऽ वाला किछु समय चाही। हमर प्रिय देशवासी लोकनि, अखन धरि विज्ञान कोरोना महामारी सँ बचबा लेल कोनो निश्चित उपाय नहि सुझा सकल अछि आ ने एकर कोनो वैक्सीन बनि सकल अछि। एहना स्थिति मे प्रत्येकक चिंता बढ़ब बड़ स्वाभाविक अछि। संसारक जाहि देश सब मे कोरोनाक वायरस आ ओकर प्रभाव बेसी देखल जा रहल अछि, ओतऽ अध्ययन मे एकटा आरो बात सोझां आयल अछि। एहि देश सब मे आरंभिक किछु दिनक बाद हठात रोगक जेना विस्फोट भऽ गेल अछि। एहि देश सब मे कोरोना सँ संक्रमित लोकक संख्या बहुत तेजी सँ बढ़ल अछि। भारत सरकार स्थिति पर, एहि वैश्विक महामारीक प्रसारक एहि ट्रैक रिकॉर्ड पर पूर्णतः नजरि रखने अछि। हालांकि किछु देश एहनो अछि जे आवश्यक निर्णयो केलक आ अपना ओहिठामक लोक सबकेँ बेसी सँ बेसी आइसोलेट कऽ कऽ स्थितिकेँ सम्हारलक अछि आ ओहिमे नागरिक लोकनिक भूमिका बड़ महत्वपूर्ण रहल अछि। भारत सन 130 करोड़ जनसंख्या वाला देशक समक्ष, आ हम ओ देश छी जे विकास लेल प्रयत्नशील देश छी, आ हमरा सन देश पर कोरोनाक ई संकट सामान्य बात नहि अछि। आइ जखन पैघ पैघ आ विकसित देश सब मे हम जखन एहि वैश्विक महामारीक व्यापक प्रभाव देख रहल छी तऽ भारत पर एकर कोनो प्रभाव नहि पड़त, ई मानब गलत अछि। तें एहि वैश्विक महामारीक मुकाबिला करबा लेल दूटा प्रमुख बातक आवश्यकता अछि। पहिल संकल्प आ दोसर संयम। संकल्प आ संयम। आइ 130 करोड़ देशवासी लोकनि केँ अपन संकल्प आरो दृढ़ करबाक हैत जे हमरा लोकनि एहि वैश्विक महामारी के रोकबा लेल एकटा नागरिकक नाते अपन कर्तव्यक पालन करब। केंद्र सरकार, राज्य सरकार सभक दिशा निर्देशक पूर्ण रूप सँ पालन करब। आइ हमरा लोकनि केँ ई संकल्प लेबऽ पड़त जे हम स्वयं संक्रमित होयबा सँ बचब आ दोसरो केँ संक्रमित होयबा सँ बचायब। मित्र लोकनि, एहि प्रकारक वैश्विक महामारी मे एकेटा मंत्र काज करैत अछि, हम स्वस्थ तऽ जग स्वस्थ, हम स्वस्थ तऽ जग स्वस्थ। एहना स्थिति मे जखन एहि रोगक कोनो दवाई नहि अछि तऽ हमर स्वयं के स्वस्थ बनल रहब ई सबसँ पहिल आवश्यकता अछि। एहि रोग सँ बचब आ स्वयं के स्वस्थ बनल रहबा लेल दोसर अनिवार्यता अछि, ओ अछि संयम। आ संयमक तरीका की अछि? भीड़सँ बचब, घरसँ बहरेबासँ बचब। आइ काल्हि जकरा सोशल डिस्टेंसिंग कहल जा रहल अछि, कोरोना वैश्विक महामारीक एहि दौरमे ई सोशल डिस्टेंसिंग ई बहुत बेसी आवश्यक अछि आ कारगरो अछि। हमरा संकल्प आ संयम एहि वैश्विक महामारीक प्रभावकेँ कम करबामे बड़ पैघ भूमिका निमाहनिहार अछि। आ तेँ जे अहाँकेँ लगैत अछि जे अहाँ ठीक छी, अहाँकेँ किछु नहि हैत, अहाँ अहिना मार्केटमे घुमैत रहब, सड़क पर जाइत रहब आ कोरोनासँ बचल रहब, हम बुझै छी जे ई सोच सही नहि अछि। एना कऽ कऽ अहाँ अपना संग आ अपन प्रियजनकेँ, अपन परिवारक संग अन्याय करब। तेँ हमर सभ देशवासी लोकनिसँ ई आग्रह अछि जे आबयवला किछु सप्ताह धरि जखन बहुत आवश्यक हो तखने अपना घरसँ बहराउ। जतेक संभव भऽ सकय अहाँ अपन काज, चाहे बिजनेससँ जुड़ल होय, ऑफिससँ जुड़ल होय, भऽ सकय तऽ अपना घरेसँ करी। जे सरकारी सेवामे छथि, अस्पतालसँ जुड़ल छथि, जनप्रतिनिधि छथि, जे मीडियाकर्मी छथि, हिनका लोकनिक सक्रियता तऽ आवश्यक अछि, मुदा समाजक शेष सभ लोककेँ स्वयंकेँ बाँकी भीड़ भाड़सँ, बाँकी समारोहसँ आइसोलेट कऽ लेबाक चाही। हमर एकटा आरो आग्रह अछि जे हमरा लोकनिक परिवारमे जे कोनो सीनियर सिटीजन्स होथि, 60-65 वर्षक आयुसँ ऊपरक व्यक्ति होथि, ओ आबयवला किछु सप्ताह धरि घरसँ नहि बहराथि। हम फेरसँ आग्रह करै छी, 60-65सँ ऊपरक आयुवला हमरा लोकनिक सभ परिवारक लोक घरसँ नहि बहराथि। भऽ सकैत अछि जे वर्तमान पीढ़ी पुरान किछु बातसँ परिचित नहि होयत, मुदा हम अहाँके कहऽ चाहै छी, हम जखन छोट रही ओहि समय हम अनुभव करैत रही। ओहि समय जखन युद्धक स्थिति होइत छल तऽ गाम गाम ब्लैक आउट कयल जाइत छल, शीशो पर कागत लगा देल जाइत छल, लाइन बन्न राखल जाइत छल, लोक राति भरि चौकीदारी करैत छलाह। आ युद्ध नहियो हो तैयो बरखमे 1-2 बेर तऽ ओहिठामक जे नगरपालिका सब होइत छल ओ जागरूक भऽ कऽ ओ ब्लैक आउटक ड्रिलो करबैत छल। लोक सबकेँ आदति बनल रहए एहि लेल प्रयास करैत छल। आ तेँ हम आइ प्रत्येक देशवासीसँ एकटा आरो समर्थन मांगि रहल छी। ई अछि जनता कर्फ्यू। जनता कर्फ्यू अर्थात जनता लेल जनता द्वारा स्वयं पर लगायल गेल कर्फ्यू। एहि रवि अर्थात 2 दिन बाद 22 मार्च के, 22 मार्च रवि के भोर में 7 बजे से राति 9 बजे धरि सब देशवासी के जनता कर्फ्यू के पालन करबाक अछि। एहि जनता कर्फ्यू के मध्य कोनो नागरिक घर से बाहर नहीं निकलथि, ने सड़क पर जाथि, ने मोहल्ला सोसाइटी में इकट्ठा होथि, अपन घरे में रहथि। हाँ, जे आवश्यक सेवा सबसँ जुड़ल छथि हुनका तऽ जाय पड़बे करतनि, किया तऽ हुनकर बड़ पैघ दायित्व होइ छनि। मुदा एकटा नागरिकक नाते ने हम जाय आ ने हम देखबो लेल जाय। संगी लोकनि, 22 मार्च के हमरा लोकनिक ई प्रयास, हमरा लोकनिक आत्मसंयम देश हित में कर्तव्य पालनक संकल्पक एकटा मजबूत प्रतीक हैत। 22 मार्च के जनता कर्फ्यू के सफलता, एकर अनुभव हमरा लोकनि के आबऽ वाला चुनौती सब लेल सेहो तैयार करत। हम देशक सब राज्य सरकारों सँ आग्रह करब जे ओ जनता कर्फ्यू के पालन करेबाक नेतृत्व करय। हमरा लोकनिक देश में कतेको संगठन अछि, एनसीसी अछि, एनएसएस अछि, कतेको युवा संगठन अछि, सिविल सोसाइटी अछि, खेल धूपक संगठन अछि, कतेको प्रकारक संगठन अछि, धार्मिक संगठन अछि, सामाजिक संगठन अछि। सब क्यो, सबसँ हम अनुरोध करब जे अखन सँ लऽ कऽ रवि धरि एहि जनता कर्फ्यू के संदेश लोक सब धरि पहुंचाबी, लोक सबके जागरूक करी। अहाँ इहो कऽ सकै छी जे प्रत्येक दिन 10टा नव लोक के फोन कऽ कऽ अहाँ एहि वैश्विक महामारीक संबंध में नागरिकक करऽ वाला काज, जनता कर्फ्यू के बात हुनका बुझाबी। हुनका कही। हमर प्रिय देशवासी लोकनि, ई जनता कर्फ्यू एक तरहे हमरा लोकनि लेल, भारत लेल एकटा कसौटी जकाँ हैत। ई कोरोना सन वैश्विक महामारीक विरुद्ध लड़ाई लेल भारत कतेक तैयार अछि, ई देखबाक आ परखबाको समय अछि। अहाँक एहि प्रयास सभक मध्य जनता कर्फ्यू दिन 22 मार्च के रविये के हम अहाँसँ एकटा आरो सहयोग चाहै छी। संगी लोकनि, पछिला 2 माससँ लाखों लोक अस्पताल सबमे, एयरपोर्ट पर, कार्यालय सबमे, शहरक गली सबमे दिन राति काजमे जुटल छथि। चाहे डॉक्टर होथि, नर्सेस होथि, अस्पतालक स्टाफ होथि, सफाई केनिहार हमर भाई बहिन होथि, एयरलाइंसक कर्मचारी होथि, सरकारी कर्मचारी होथि, पुलिसकर्मी होथि, मीडियाकर्मी होथि, रेलवे, बस, ऑटो रिक्शाक सुविधा से जुड़ल लोक होथि, होम डिलीवरी करऽ वाला लोक होथि, ई लोक सब अपन परवाह नहि करैत आनक सेवा में लागल छथि। आजुक परिस्थिति देखी तऽ ई सेवा सब सामान्य नहि कहल जा सकैछ। आइ स्वयं सेहो हिनक संक्रमित होयबाक पूरा खतरा मोल लै छथि। एकर बादो ई लोकनि अपन कर्तव्य निमाहि रहल छथि, प्रत्येकक सेवा करबाक प्रयास कऽ रहल छथि। ई स्वयं में राष्ट्र रक्षक जकाँ कोरोना महामारी आ हमरा लोकनिक बीच में एकटा शक्ति बनि कऽ ठाढ़ छथि। देश एहन सब छोट पैघ लोकक संगठनक कृतज्ञ अछि। हम चाहै छी जे 22 मार्च रवि दिन हमरा लोकनि एहन सब लोककेँ धन्यवाद अर्पित करी आ धन्यवाद अर्पित करबाक ढंगो देशक एक एक व्यक्तिकेँ जोड़ि सकैत अछि। रविकेँ अर्थात जनता कर्फ्यू के दिन साँझ में ठीक 5 बजे हमरा लोकनि अपन घरक प्रवेश द्वार पर ठाढ़ भऽ कऽ अथवा बालकोनी वा खिड़कीक सोझा ठाढ़ भऽ कऽ 5 मिनट धरि रवि के साँझ में 5 बजे 5 मिनट धरि एहन लोक सभक आभार व्यक्त करी। आ आभार कोना व्यक्त करब? थपड़ी बजा कऽ, थारी बजा कऽ, घंटी बजा कऽ हमरा लोकनि हुनका सभक प्रति अपन कृतज्ञता व्यक्त करी, हुनकर हौस बढ़ाबी, हुनका सैल्यूट करी। संपूर्ण देशक स्थानीय प्रशासन सँ सेहो हमर आग्रह अछि जे 22 मार्च के 5 बजे सायरनक आवाज सँ एकर सूचना लोक सब धरि पहुंचाबी। सेवा परमो धर्मक हमरा लोकनिक संस्कार के माननिहार एहन देशवासी लोकनि लेल हमरा लोकनि के पूर्ण श्रद्धाक संग अपन भाव व्यक्त करबाक चाही। संगी लोकनि, संकटक एहि समय में अहाँके इहो ध्यान रखबाक अछि जे हमरा लोकनिक आवश्यक सेवा सब पर, हमरा लोकनिक हॉस्पिटल सब पर दबाव बढ़बाक नहि चाही, जाहिसँ हमरा सभक हॉस्पिटलक व्यवस्था के, हमरा लोकनिक डॉक्टर सबके, हमरा लोकनिक पैरामेडिकल स्टाफ के एहि महामारी लेल प्राथमिकता देबाक सुविधा बनय। आ तें हमर सब देशवासी सँ आग्रह इहो अछि जे रूटीन चेकअप लेल अस्पताल जेबाक हमर जे कोनो आदति रहल हो ओहिसँ बचबाक चाही। जते बचि सकी बचबाक चाही। अहाँके बड़ आवश्यक लागि रहल होय तऽ अपन चिन्हा परिचय वाला डॉक्टर, अपन फैमिली डॉक्टर अथवा अपना संबंधी में जे डॉक्टर होथि हुनका फोन कऽ फोने पर आवश्यक सलाह लऽ ली। जो अहाँ इलेक्टिव सर्जरी जे बहुत आवश्यक नहि होय एहन सर्जरी ओकर कोनो डेट लऽ रखने छी तऽ हमर आग्रह अछि जे एकरो आगू बढ़ा दिअ, 1 मास बादक तारीख लऽ लिअ। संगी लोकनि, एहि वैश्विक महामारीक अर्थव्यवस्थो पर व्यापक प्रभाव पड़ि रहल अछि। कोरोना महामारी सँ उत्पन्न भऽ रहल आर्थिक चुनौती सबके ध्यान में रखैत सरकार, भारत सरकारक वित्त मंत्रीक नेतृत्व में, फाइनेंस मिनिस्टरक नेतृत्व में सरकार एकटा कोविड-19 इकोनॉमिक रिस्पॉन्स टास्क फोर्स एकर गठनक निर्णय लेलक अछि। ई टास्क फोर्स सबटा स्टेक होल्डर सँ संपर्क में रहैत, फीडबैक लैत, प्रत्येक परिस्थितिक आकलन करैत निकट भविष्य में निर्णय लेत। ई टास्क फोर्स इहो सुनिश्चित करत जे आर्थिक कठिनताकेँ कम करबा लेल जतेक डेग उठायल जाय ओहि पर प्रभावी रूपसँ अमल होय। निश्चित रूपसँ ई महामारी देशक मध्यम वर्ग, निम्न मध्यम वर्ग आ गरीबक आर्थिक हितकेँ सेहो गंभीर क्षति पहुँचा देलक अछि। संकटक एहि समयमे हमर देशक व्यापारी जगत, उच्च आय वर्गसँ सेहो आग्रह अछि जे जँ संभव अछि तऽ अहाँ जाहि जाहि लोक सभसँ सेवा सब लैत छी हुनकर आर्थिक हितक ध्यान राखी। भऽ सकैत अछि आबऽ वला किछु दिनमे ई लोक सब कार्यालय नहि आबि पाबथि, अहाँक घर नहि आबि पाबथि। एहन मे हुनकर वेतन नहि काटी। पूर्ण मानवीयताक संग, संवेदनशीलताक संग निर्णय ली। सदिखन मोन राखब, हुनको अपन परिवार चलेबाक छनि, अपना परिवार के रोग सँ बचेबाक छनि। हम देशवासी लोकनि केँ एहि बात लेल सेहो आश्वस्त करै छी जे देश मे दूध, खयबा पीबाक सामान, दवाई, जीवन लेल जरूरी एहन आवश्यक वस्तु सभक कमी नहि होय एहि लेल सभ डेग उठायल जा रहल अछि। ई सप्लाई कखनो रोकल नहि जायत। तें हमर सभ देशवासी सँ आग्रह अछि जे जरूरी सामान संग्रह करबाक होरी नहि लगाबी। अहाँ पहिने जेना करै छी तहिना सामान्य रूप सँ सबटा क्रय करी। पैनिक बाइंग ई कदापि ठीक नहि अछि, ओकरा नहि करी। संगी लोकनि, पछिला 2 मास मे 130 करोड़ भारतीय, देशक प्रत्येक नागरिक, देशक समक्ष ई जे संकट आयल अछि ओहि संकट के देशवासी अपन संकट मानलनि अछि। भारत लेल, समाज लेल देशवासी लोकनि सँ जे बनि पड़लनि अछि प्रत्येक केलनि अछि। हमरा भरोस अछि जे आबऽ वाला समय मे सेहो हमरा लोकनि सभ देशवासी अपन कर्तव्य सभक, अपन दायित्व सभक एहि तरहें निर्वाह करैत रहता। हाँ, हम मानैत छी जे एहन समय मे किछु कठिनता सेहो अबैत अछि, आशंका आ गोलंजर सभक वातावरण सेहो उत्पन्न होइत अछि। कतेको बेर एकटा नागरिकक रूप मे हमरा लोकनिक अपेक्षा सभ सेहो पूरा नहि भऽ पबैत अछि। तैयो ई संकट एतेक पैघ अछि आ वैश्विक अछि, एक देश सेहो दोसर देशक सहयोग नहि कऽ पाबि रहल अछि। एहना स्थिति मे संपूर्ण देशवासी लोकनि केँ एहि असुविधा सभक बीच दृढ़ संकल्पक संग एहि कठिनता सभक मुकाबिला करबाक सेहो आवश्यकता अछि। संगी लोकनि, हमरा लोकनि केँ एखनो अपन संपूर्ण सामर्थ्य स्वयं के बचेबा लेल, कोरोना सँ बचबे लेल प्राथमिकता देबाक अछि। आइ देश मे केंद्र सरकार होय, राज्य सरकार सब होय, स्थानीय निकाय होय, पंचायत सब होय, जनप्रतिनिधि होथि वा फेर सिविल सोसाइटी, प्रत्येक अपना अपना ढंग सँ एहि वैश्विक महामारी सँ बचबा मे अपन योगदान दऽ रहल छथि। अहूँ के अपन पूरा योगदान देबाक अछि। ई आवश्यक अछि जे वैश्विक महामारीक एहि वातावरण मे मानव जाति विजयी होय, भारत विजयी होय। हमर प्रिय देशवासी लोकनि, किछु दिन मे नवरात्रिक पाबनि आबि रहल अछि। ई शक्ति उपासनाक पाबनि अछि। भारत पूर्ण शक्तिक संग आगू बढ़े एहि संकल्प के लऽ कऽ आवश्यक संयमक पालन करैत आउ हमरो लोकनि बची, देशो के बचाबी, संसारो के बचाबी। फेर एक बेर हम आग्रह करब जनता कर्फ्यू लेल, हम आग्रह करब सेवा केनिहार सभक धन्यवाद करबा लेल। अहूँक बहुत बहुत धन्यवाद।